या हो राम कावना दुश्मनामा बेटी के लोभा ले हो राम। बेटी है सासू राके हो फूल, बेटी है सासू राके हो फूल, किया हो राम कावना दुश्मनामा बेटी के लोभा। अरे बा ई के है नया नबेली दुल्हन गाछ नंग नुकायल हाय बुझक। एम्हर तऽ कोनो रस्तो पेड़ा नहि छै, एने तऽ बाधे बन छै, आ एतऽ किया नुकायल छै? जरूर कुछ ने कुछ बात छै। के छियै? के छी अपने? आ एतऽ गाछ नंग नुकायल छी, के बात? एम्हर आउ, एम्हर आउ, बाहर बाहर आउ ना। नहीं। अरे बहुत घबरायल लागै छी अहाँ तऽ। हाँ की बात? एम्हर आउ, एम्हर आउ। अरे नहीं डराउ ना, नहीं डराउ, हम इएह गाँव के छियै। आउ आउ एम्हर, एम्हर आउ। बुझक के भेल? किया एते घबरायल छी? कहाँ के छी अपने? ये ओम्हर कतऽ जा रहल छी? हाँ कतऽ जेबाके यऽ? अटैची लेने छी हाथमे, कतौ जेबाके यऽ की? यह तो समझ में नहीं आवे कि अब कहाँ जा। नैहर से डोली में बैठा के विदा के सासुर के लेल, और सासुर देख ली तो ये ना लागल कि पूरा दुनिया हमारा अन्हार भ गेल। सासुर में जाते दुल्हा के देखते मात्र लागल कि हमर जिंदगी उजड़ गेल। जिंदगी उजड़ गेल? हाँ, बस से पहले हमर जिंदगी उजड़ गेल। आखिर ओहि दुल्हा में की देखलिए यहाँ? अरे जे चीज के कहियो कल्पना नहीं केने छलिए हम। हाँ वो देखलिए ओहि दुल्हा में, वो देखलिए। अरे अहाँ के पता हो कि हर लड़की चाहे है। हाँ हमरा शादी ब्याह हुए तो एक निक लड़का सा, निक लड़का से शादी ब्याह हुए, निक लड़का हमर जीवन साथी बने, जेकरा साथ अपन जीवन खुशी खुशी बीते। लेकिन हमर सपना के तो गला घोट गेल गेल है, गला घोट देला हमर सपना के। देखियो अहाँ के बात हम बुझै छी, लेकिन आखिर कोन एहन बात के कारण अहाँ ई अटैची उठा के आ कतऽ ने कतऽ पड़ायल जाइ छियै? की कहू अहाँ के, हमर माय बाबूजी गरीबी के कारण हमर शादी एक अधेड़ उम्र के मर्दबा के साथ, मर्दबा किया रे बुढ़वा के साथ कर देला। बुढ़वा के साथ अहाँ के शादी कर देला? हाँ वही बता, अपन पूरा जीवन हम बुढ़वा के साथ केना बीतेबे? ताहि दुआरे हमरा जे समझ में आयल हम केलु, हम ओहि घर से भाग निकलल, हमर पीछा तक केला, लेकिन कहुना कहुना ओकरा से छुप के अपन जान बचेला। माय बाबू के पास तो जा नहीं सकै छी, कियाकि हमर माय बाबू अगर ई हाल में देखते कि हम नैहर लौट गेलियै तो और टेंशन से मर जेते। ताहि दुआरे सोचै छी अपने कतौ भागि जाउ या तऽ कतौ जाके मरि जाउ। अरे वो लड़का के साथ जिए से तो बढ़िया कि मर जाओ। देखो ई सब बात नहीं बाजू अहाँ, ई सब बात नहीं बाजू। अरे एहिमे अहाँ के कोन गलती यऽ? ओहिमे तऽ सारा सारी अहाँ के माय बाप के गलती यऽ। जब एते सुंदर लड़की छलै, हाँ एते सुंदर लड़की के अधबेसू मर्दाबा से शादी केनाइ ई गलत बात छै। अहाँ के तऽ कोनो नीक लड़का से शादी करबाक चाही। उएह टाइममे अहाँ के माय बाप के बता दैके चाही कि हम एहि लड़का से शादी नहीं करब। लेकिन जे भऽ गेलै से भऽ गेलै, आ मरला से समस्या का हल भऽ जायत? अहें कहू, अहाँ कहै छी एतऽ से कतहु भागि जायब या तो कतहु मरि जायब, आँय एहिसँ की हैत? किछु हैत? ताहि दुआरे हम तऽ कहै छी एकेटा अहाँके सलाह दै लए चाहै छी कि हमर घर बगलेमे छै, हमरा घर पर चलब। अहाँ घर पर? हाँ। अरे अहाँ के घर पे ऐसे कैसे जाओ? अगर कोई भी देखत ना टोला पड़ोसा के तो कहते केकरा उठा के लऽ एले, अहूँ पर समस्या आबि सके है ना। अरे ओहि लए अहाँ किया घबराइ छी? अहाँ हमरा घर पर चलू, अहाँ सेफ रहब, सुरक्षित रहब। चलू। ठीक छै, जब अहाँ कहै छी तो हम अहाँ के साथे अहाँ घर जाइला तैयार छी। गेदाय गेदाय, आजकल के मर्दाबा सब केहन भ गेलै है से नहीं जान। अपन मौगी के मार पीट के नैहर भेजा दै है आ दोसर मौगी सब के उठा के के आय आइयो लखतरपुर वाली में कथी कमी छलै है आय उ सुंदर नहीं छलै कि काम काज नहीं करे छलै की नहीं अहाँ के क के दै छलक आय बेचारी घर के काम काज के चक्कर में मुंह कान करिया लेलकै झुझनी लटक गेल लेकिन अहाँ सब ठीके बहुत खत्म आदमी छी ओहे प्यार जे अपना कनिया के देबै त कते अच्छा रहतै आय ई दोसर मौगी के चाय बना के दै छियै आय लछत्तरपुर वाली रहै छलै त चाय बना के दै छलियै बर्तन माज के दै छलियै घर अंगना बाहर के दै छलियै आय बुझौ त ई दाइ के सोफा सेट पर बैठल है चौकी पर बैठल है गिरथान पद्मिनी के आ से से काम काज कराबै छियै दुर्जा केहन छी अहाँ आय आइयो यौ आब किया ने कुछो बजै छियै अहाँ के देखा देखी से सब मर्दाबा बिगड़तै कि नहीं बिगड़तै आय हमरो मर्दाबा हमरा मार पीट के नैहर पठा दे त हम की करब बाप के देरी नहीं पाब ई देखो ने गिरथान पद्मिनी के आइए अहाँ के कोनो लाज लिहाज नहीं होइया दोसर के साय के हड़प लेलिए है आ साय वाली कहलाय छियै आय आइए शरम होय के चाही ओकरा त अपन बियाह शादी भेल छलै है त अहाँ ओकरा से किया बियाह क लेलिए हैं अहाँ की बाजब अहाँ के त कते सुंदर घर बनल मिलल है कते सुंदर बर मिलल है जे चाय बना के देत आगू में फूक फूक के पियब लेकिन एगो बात चुनल है सुन लिया गांव घर में जे ई किरदानी करबै त अच्छा बात नहीं होत जैसे गांव समाज में सबके कहेला अहाँ पर पंचायती बैठाब छोड़ब कहाँ अहाँ के हो आ लिया लिया वो यार के बात के नहीं धरू अहाँ नहीं धरू लेकिन एगो बात गांव घर के लोग सब ओनाहिते आबै छै किछु से किछु बड़बड़ाइ लगै छै हमरा एगो बात अहाँ नहीं बतैली की? अहाँ शादी से छलियै या अहाँ के पत्नियो या हाँ जकरा कि मारि के भगा देने छियै हाँ हमरा पत्नियो या तऽ झगड़ा लड़ा कऽ भगा देने छियै की बताबू अहाँके अरे हमरा दुनू प्राणीमे कखनो पटै नहि छल हर हमेशा लड़ाइ झगड़ा होइ छल उएहके कारण एक दिना एहन बात भेलै कि ओकरा मारलिए पिटलिए ओ घर छोड़ि के नहिरा भागि गेलै हे भगवान तो फिर मना के लावे के कोशिश नहीं केलियै आय कोई भी आदमी गलते सोचते ना जे अपन पत्नी के मार पीट के भगा देने दोसर औरत के घर में रखने हैं तो कोई भी देखते तो गलते सोचता है अरे गलत के सोचते हम अहाँ गलत जब नहीं छियै तऽ लोकके सोचला से की हेतै आँय जे सही छै से सही छै अब हमरा पत्नी के मन हेतै आबैके तऽ एतै आ नहि हेतै मन आबैके तऽ नहि एतै कोई है घरवाली के छी अबै छी अबै छी हम हैं जूनालाल सिपाही सिपाही हाँ ये क्या चचा रहे हैं अरे हम चकेबै नहीं तऽ कथी हाँ क्या बात अरे एसपी साहब के ओना के कहलिए कि दू जीप हमरा फोर्स भेज दिया हमरा कनिया के खोज के लके आ जेतै ई फोर्स छोड़ के ई बच्चा के भेज देलकै हन बच्चा हम नजरदार हैं कमांडो पुलिस है हैं कमांडो पुलिस हाँ कि है निकाल के दवाई खोज लेते हैं आपको कन्या कितने अथी है से हायो क्या? हायो अहाँ से खोजल पार लागत हमर कनिया तो कैसे न लगेगा खोजने में पार अहाँ केना खोजबै अहाँ तऽ बच्चा छियै रहिए हम बच्चा नजर में आ रहे हैं काम से काम रखिए क्या काम है से बताइए जल्दी हायो हाँ बताइए काम जल्दी तऽ ई छै हाँ। हमर कनिया भागि गेल ओकरा निगरे ने निगरे ने दौड़ते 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 हम कहलियै पकड़ में आ जेतै मगर हमरो से आगे निकलि गेलै अब उएह दुआरे हम एसपी साहब के कहले छल कि दू जीप फोर्स भेजब जे हाँ। हमर कनिया खोज के लके आ जेतै और अहाँ के भेज देलक हमको कौन लेते हैं छोटा है ना बहुत धमाका है ओ छोटा पैकेट बड़ा है तो धमाका और क्या पूछते हैं हाँ, चलू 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 तऽ अहाँ खोज के ला देबै ने हमर कनिया हाँ खोज के आन देंगे ठीक है, सब ठीक है, चीज ठीक है। लिखा दीजिए हाँ। कन्ना का लंबाई कितना है अच्छा आ गोरा है कि कारी है हाँ, लिखो आ ना। कौन साड़ी पहना है हाँ लिखू ना सबसे पहले अपना पत्नी के नाम लिखाइए हाँ लिखू ना हम्म। मोफी देवी देवी हाँ कितना बजे निकला आ, कितना बजे कितना बजे हाँ हाँ 1:30 बजे 1:30 बजे हाँ दोपहर में अच्छा कारी है कि गोर है आ, हाँ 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 बताबै छी सांवली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया यो सिपाही साहेब सांवली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया यो सिपाही साहेब जल्दी से खोज दिया कन्या यो सिपाही साहेब सांवली सूरतिया मोहनी मूरतिया है वो पिछिया है हाँ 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 कि गोरा है वह बुझियो ना मिला जुला के गोरा है। गोरा है। हाँ कहली दुल्हन के भेष में, जे दुल्हन भेष में रहे छै ना एहने छै। अच्छा ठीक है ठीक है, दुल्हन के भेष में। हाँ हाँ। अच्छा लंबाई कितना है? 3 फीट है कि 4 फीट कि 6 फीट है? 5 फीट में कनी कम में है। 5 फीट? हाँ, कनी। हाँ हाँ ठीक है ठीक है, आप चिंता नहीं करिए बुझे। हाँ। आपको हम खोज के आन देंगे। जल्दी करू जल्दी करू कि दहिया से वो भागल हन तहिया से हमारा दिन के चैन रात के नींद उड़ गेल हन। अच्छा अच्छा उ सब नहीं करिए। ओकर सामली सूरतिया मोहनी मूरतिया नहीं भुलायल जाय है यो। से बुझे में केना केना हम विवाह केलौं, कते पैसा खर्चा केलौं, तब जाके ओते सुंदर कन्या भेटल। ठीक है हम जा रहे हैं। एते बड़े संपत्ति देखै छियै। हां देख रहे हैं। संपत्ति में कोई एगो नारी नहीं है, नारी बगैर संपत्ति। अच्छा एगो बात भूल गए। हां हां फोटो दे दीजिए। ओ फोटो कहै छियै? हाँ हाँ हाँ। तो ठीक है अहाँ जाओ, हम एसपी साहब जे भेज देबै वहीं से लऽ लेब अहाँ। अच्छा खाइए पिए, टेंशन मत करिएगा, हम जा रहे हैं। टेंशन कोना नहीं होते, टेंशन कोना नहीं होते। पूरा गाँव में एते सुंदर कन्या नहीं है, कहन जते सुंदर कन्या हमर छलै। दाई गे दाई, मामा पुरान दीदी कहलखिन जल्दी से निया, ऐसन कोन इमरजेंसी बात है? गोर लगै छनि दीदी। निके रह कन्या। आइए दीदी ऐसन कोन बात छलैया जेहन कहलखिन जल्दी से आब आ फोन पर बतेबे ने कहलखिन, कथी है से? अरे एहन बात है कि अहाँ सुनबै ना तो अहाँ के पैर लंग से जमीन खिसक जायत। के माय के माय, ऐसन कोन बात है दीदी? हमरा जल्दी से नहीं कहू ना। हाँ एगो बात है, अहाँ जे कभी मर्दाबा तो रहेला तो हम नहीं रहब, पहले कह दै छी। देखै छै के त मारैया पीटैया, ओहि मर्दाबा त हम रहि नहीं सकलियै। अहाँ जे कहियौ हमरा। हाँ नहीं रहबै ताहि दुआरे त मर्दाबा दोसर बियाह क के मौगी के घर में बैसैले है। हाँ हाँ हमर मर्दाबा दोसर बियाह क लेलकै। हाँ ये अहाँ के घर वाला दोसर बियाह क लेलक। दैया के दैया, या दीदी ये केहन बात बोलली ये? हम तो अपने पर पर अपने कुल्हाड़ी मारिए लेलिए। अब माथा कपार पीटे से कोन फायदा है? आय अब तो से बियाह क के मौगी के घर में बैसा देलक। हम किदाने गेले जे मर्दाबा हमरा मार पीट के भगा देते अपने बियाह हम 100 बात कह गेलिए। ओही के चलते मर्दाबा हमरा देखे नहीं चाहे चले, कोनो बात जे कोचली त हमरा मार मार के छूटे छै। मदर का सोकर फुटवा के हम नहीं रहिए पसंद त की हमरा से बियाह कइल गए। अहाँ में कथी के कमी या जे अहाँ के घर वाला दोसर बियाह क लेलक? आय एते सुंदर कन्या छलै एकरे मानदान करते रह। आय से बदल खसुआ दोसर बियाह क लेलक। नहीं टेंशन लिया, चुप भ जा। ना लगाते हैं ये इलाका में से भाई के मनसुखा बाबू के कन्या लड़की का। ए क्या हुआ, क्या कान रहे हैं? के सिपाही साहब अहाँ दोसर के बहू के किया कहै छै मुंह तू उघारेला? आय अहाँ एकर के लगबै? हमको पास में एगो रिपोर्ट है लड़की के खोजने के, तो यह मिलाते हैं ई कन्या है कि नहीं। हम छी तेन अकरा देखेंगे ना, आप तो नहीं है। दिखा दे छी, लिया देखियो ई है। नहीं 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 ई नहीं है। फोटो दिखाओ त के है? गे my गे my, यहां मौगी से अहाँ के से बियाह कैले है। ये दैया के दैया एक लड़की है, एकरे से बियाह कैले पर मर्दाबा। यो सिपाही साहब ई लड़की जे फोटो अहाँ देखा रहल छियै एकर से शादी क के लियल है। कतौ है? अरे घर पर। सिपाही साहब की कहू, हम ही मर्दाबा के घर वाली चेवरा मार पीट के भगा देलकै। आपे के घर वाला आन लिया? हां हां ये आपको सिपाही छोड़ के। साहब, ये सिपाही साहब अहाँ के गोर लगै छी, अहाँ हमरा घर वाला के। हां चलिए त इसको के तुरंत अथी करेंगे। चलो चलो सिपाही साहब यो नीक करू तैयो खराब कहत गांव घर के लोग सब, आ खराब करू तैयो खराब कहत। हां कतौ के नहीं लोग सब छोड़े है, लेकिन जब बात है कहलो सुनो ना। आय दाल में आटा के बना के धो के दलिया बना लिया? जाओ ना दल पिठिया बना लिया जाओ। हाँ हाँ ठीक छै, बढ़िया रहा दल पिठिया और टमाटर के चटनी नीक लागत ना? बड़ सुंदर बड़ बढ़िया। अच्छा ठीक छै, सुंदर से बनायब जाके हम एकदम नीक से स्वादिष्ट दल पिठिया के बना दै छी की। हाँ बना बनाओ, दुनियादारी कोई कुछ कहे हमरा वैसे कोनो मतलब नहीं। अरे हम नीक छियै ना, अहाँ नीक छियै, बस भ गेलै। दुनियादारी से अहाँ नीक रहू उ नीक रहतै। अहाँ कतऽ गेलियै? बजर खसुआ नहि त हमरा मार पीट के भगा देले। आ ये अरे की हल्ला कर रहे हैं? कथी बुझै छी तू? हम नहिरा में रहबै आ तू दोसर मौगी के राखा घर में के घोचिया हमरे घर में से निकाल, हमरा से के फुसला ले ले, हम तो पार फाड़ देबो घोचिया नहीं त। हाय चल मत देखा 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 हम घोची हमरा से के कोठली के देखिए सैया खाओ के हमरा घर वाला से बियाह क लेलक दोचिया नै तन आई मर्दावा के नहीं छोड़बे हम एकरा कोर फुटा दे बजर खसा दे हम ए मर्दावा के मार दे मार दे दुगो बियाह कर चार गो बियाह करे रे बजर खसवा देखा देखा गाय तू जाइला तू हमरा गाड़िया रहल छै एते बाजि रहल छै उ तोहर गलत फहमी छौ जे तू सोचे छी उ नहीं छै बुझली कि नहीं तोरा लोग सब चढ़ा बढ़ा देलको माथा सनका देलको तू की सोचे छी के हम एकरा से बियाह क लेलियै त कथी बियाह क लेबे चंदन ठोप कहले है गाना गुड़िया फिर नहीं है तू हमरा मार के भगा देले तो एको बेर नहीं गेले पितागिरी करावेला कौन लगेगा आपको क्या हुआ सिपाही जी क्या वो कौन लगेगा आपको अरे देखिए ये मेरा कोई नहीं है हाँ। समझे कि नहीं सिपाही जी अरे हम घास लेके आ रहे थे ना हाँ, हाँ। तो इसको हम देखे गाछ ने नुकाया हुआ तो घबराया हुआ था तो हम पूछ लिए से क्या हुआ नहीं हुआ तो हमको ऐसे ऐसे दिन हन रात बोला हम सासुर से भाग के अल हन हमरा घर वाला बुढ़वा मिलल ओहि के चलते हम भागल अल हन तो हम कहलिए यहाँ कतऽ जेबै तो कहलकै हम मरि खपि जायब तो हम कहलिए हमरे ओतऽ चलू रहब हमरा ओतऽ आप कौन होते हैं रखने वाला ऐसे में थाना में रिपोर्ट दे देते नहीं तो थाना पर भेज देते वैसे को फंसिएगा कि नहीं फंसिएगा से कहिए देखिए वो नहीं तो ई जे मरि जैते तो वो नहीं तो तो बड़का अथी पापे चढ़ते हम देखने छलिए हैं हमरा पाप चढ़ते कि नहीं चढ़ते तो अब तो आप फंसिएगा अब तक बताओ शादी कर लिए है अरे काहे फंसेंगे हम गलत रहेंगे दर सिपाही जी तब ना अहाँ गलत छियै त गलत छियै अहाँ हमरा मार पीट के भगा देलियै आ यही मौगी के बियाह शादी क के लिए एलियै कथी बुझलियै जे हम गलत नहीं केलियै अहाँ सारा सारी गलत केने छियै जे सारा सारी अहाँ गलत केने छियै अरे हम कहीं से नहीं गलत छियै नहीं गलत छियै कत अहाँ गलत छियै त गलत छियै हां ए ए ए ए ई एक रति गलत नहीं है कहीं से भी गलत नहीं छै अहाँ के छी हे भगवान अहाँ के बताबै छी किया तो तक आबि गेलै हम की होतै बताबै छी बताबै छी हाँ। हम एकर घर वाला भेलियै ओ अहें ये हिनकर घर वाला छियै हाँ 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 बुझहक हये हये अहाँ एतऽ पर छी सुनू ने अहाँके कतऽ कतऽ नहि खोजलहुँ खोजैत खोजैत हम परेशान भऽ गेलहुँ लास्ट में जाके थाना पर जाके दरोगा साहब के हम अथी रिपोर्ट लिखबेलियै लिखबा के देखै छियै हिनको भी कहलियै कि अहाँ जाउ आ पूरा फोर्स लऽ के पूरा हमरा कनिया खोज के लऽ के आउ अहाँ एतऽ पर छी देखू घर चलू घर चलू अहाँ बिना घर उदास यऽ अरे रुकू ना एकर बात सुने दिए तब नहीं जात अहाँ के साथे की भेल यह यह हमर घर वाला है एकरे से हमर बियाह भेल ये माय लेकिन हम एकरा साथे रहला नहीं चाहै छी वही कहियो हमरा एकर जोड़ी कनो कतो से मैच करे छै अपने जवान आई बुढ़वा से तै दुआरे भाग के हम घर से एकरा से जान बचा के भागल गाछी में छुपल छलहुँ त अहाँ के घर वाला मिलल हमरा से सारा बात उत पूछला सारा बात अपन बतेलियो हम ते हमर मजबूरी देख के अपन घर पर लऽ अइला से अहाँ सब गलत समझै छी माने कि अहाँ हमरा घर ला से बियाह नहीं कैले छियै अरे नहीं गेदाय गेदाय हम अपना देवता से घर वाला पर सब कैली हम खिकी बात में लिए हमरा माफ कर दिए हम बहुते बड़का गलती कैली शांत रह इहो बेचारी के समझा के आ हिनका साथे देखू हम नहीं रहबै अहाँके जे एकरा भाग साथे में छल हाँ। ओ भाग के आयल हैं अब की करबै अहाँ के किस्मत में इएह बुढ़बा घर वाला लिखल छै तऽ आब की कऽ सकै छी हैं की कऽ सकै छी ई बात सहिए कहिए हमर घर वाला अहाँ हमरा घरे आके 4 दिन रहलिए गांव के लोग सब तरह तरह के हमरा फोन कऽ के कहलकै कि अहाँ के घर ला बियाह कऽ लेलक आ हम कते गोसाइल पिता लेली अहाँ के कते बात कहली अगर अहाँ हिनका पर नहीं रहबै केकरो घरे जा कर चाहे कतौ जा कर तऽ तरह तरह के आदमी बात बोलत तरह तरह के बात सुने के मिलत अहाँ के हम तऽ कहब हम ही अहाँ के कते दिन राखब अहाँ कहू न हैं देखबे करै छियै हमरा तऽ एक पत्नी हेबे या तऽ हम अहाँ के कते दिन राखू जे अहाँ के भाग तकदीर में छल जेहन घर वाला छल तेहन अहाँ के मिलल अब की करबै जे किस्मत में रहे लिखल उहे होय है सही बात धावा धावा कहैया जे कनिया। नसीब में उहे पावा जे अहाँ के नसीब में ई बुढ़वा घर वाला छल ते अहाँ के घर वाला रहत जेकरा जे रहै छै उहे होइ छै अब की करबै ताहि कते दुआरे दिन भऽ गेलै? कहलहुँ बहिन जी जाउ हिनका साथे चलि जाउ आब जाउ चल जाओ हम जाइला तऽ जेबै लेकिन हिनका कहि दियौ कभी भी कुछ भी हमरा साथ जोर जबरदस्ती नहीं करते सुनि लेलियै ना अरे घर वाली है तऽ कि घर वाला के शौक नहीं होइ छै घर वाली के साथ में रहे के अरे देखियौ कखनो जोर जबरदस्ती नहि हैं? अच्छा अच्छा ठीक है ठीक है, हम जा रहे हैं तो। तेना ते हाँ मिल गया क्या हाँ हम जा रहे तो जाओ जाओ जा ठीक है। चलू अहाँ बिना हमर पति घर उदास लागे है। नीक से ओते बड़का महल के जा, भाग पड़े कोनो है। चीज के दिक्कत होय त फोन करब हमरा सबके, हमर घर वाला जायत अहाँ से मिले जुले ला के। हाँ बुझबै कि हमर भाई है। चलू ये मोहनी मुरतिया सामने सुरतिया। चलू जाओ, चलू अहाँ के बगैर घर भम पड़े है कन। जाओ जाओ कहुना कह के अहाँ के घर बैस जाए। जा जा अब देखलही देखलही तू कतऽ हम गलत छलियै तू यहाँ कतऽ ई त बमा वाली दीदी। हाँ जोर जा हम भी अहाँ चुप रहू, अहाँ बाजबे नहि करू। हाँ कुछ से कुछ उलट सुलट हमरा कनिया के कहि देलहुँ, भड़का देलहुँ। हाँ कहलहुँ कि हमरा से आ 10टा बात हमरो कहि देलक हमर कनिया, ओहो बेचारी के कहि देलकै। अब अहाँ के जे हम देखब सेहे ने भाई बाजब। कथी देखब? आई में बमा पुराल दीदी के कोई गलती नहीं छले, पूरा गलती यहाँ के छल। अहाँ हमरा मारलिए पिटलिए, हम अपना नहिरा चल गेले। ताइयो हम केहनो खराब छली, केहनो बुरबक छली, त हमरा बिदागरी कराबी आइ जैती कि देखियौ ने। लड़ाई लड़ाई पीट केकरा नहि होइ छै, केकरा ने दुनू प्राणी में होइ छै। आइ के मतलब कि घर छोड़ के चलि जेतै नहिरा, नहीं नहिरो जेतै तऽ दोबारा नहि एतै लौट के। हाँ अच्छा ठीक छै, अहाँ दुनू प्राणी एके जगह रहू, हिल मिल के रहू, अब लड़ाई झगड़ा नहीं करब। हम जाइ छी अपना घर। जाओ जाओ जाओ, आइ तारीख के बाद एहन गलती कखनो नहीं करब। हाँ? अरे लड़ाई झगड़ा हेतै अपना घर में समेट लेके है। आ ई बात सब नहिरा नहीं जाय के चाहिए, आ नहिरा नहीं उठ खड़ा हो आ विदा भऽ जाओ, ठीक एहन छै। कखनो नहीं तो करब। हम खाना बनाबे जाइ छी। जाओ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। हाँ देख लियौ समाज के लोक सब केहन केहन होइ छै। हाँ नीक करिए तैयो खराब कहत, खराब करिए तैयो खराब कहत। हाँ कतहु भऽ के नहि रहै देत। आब की कहि सकै छियै, ककरा मुँह बन्द कऽ देबै। हाँ आब बुझियौ हमर पत्नियो तेहने छलै, दोसरके बातमे आबिके देखियौ कते बड़का कदम उठा लेलकै। कोनो बात रहए तऽ ओहिके बातके तह तक जाय, समझी बुझी तकर बाद कोनो कदम उठाबी। हाँ ई नहि ककरो ऊपर आरोप जल्दी लगा दी। हाँ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई सब करै छै।